छियै। आइ हेतै तऽ जेबै कनि टोल परमे, काम यऽ। कते दिनसँ ओ बुढ़ियाके बजबै छियै से एबो नहि करैए। जखन हम बजेबै तखन नहि आयत आ ओना आयत। भौजी। हँ। भैया कहाँ है? आँय? अरे भैया उम्र तऽ सामान जे बाहरे- लेलियै तऽ पैसा देलियै अभी तक? भैया तऽ कहै छलै कि आबै छी दोकान पर, कहाँ एलै अभी तक? अयो, आइ छुट्टिए पर छै, बुझलहुँ? तऽ आइ जायत साँझ तकमे। कते दिन भऽ गेलै देखियौ तऽ, आँय? कते दिन भेल? 2 महीना भेल। हँ, आ अहाँ एक बात कहू। 2 महीना कम कम दिन भेलै? 10 दिन ला लेलक, कहै छलै आबै छी दोकान पर, अभी तक तऽ एबो नहि करै। अहाँके पैसा लऽ कऽ भागि गेलहुँ? हँ हँ, भागि गेलहुँ पैसा लऽ कऽ, से कहू। हँ, तऽ हम बुझै छी कि नहि भागलै, मगर हमर टाइम पर तऽ पैसा दे दिअ। दऽ देब अहाँके रुपैआ। यौ, कते यऽ? 2000 रुपया है। 2000 रुपैआ यऽ? मतलब 2000 रुपैआ दुआरे अहाँ मतलब एतेक अथी केने छी? 2000 कनी पैसा है? आँय, अहाँ पैसा देबै तऽ हम दोकानमे सामान ले अबै, ओहिसँ 2000 से हम कमा लेबै। दऽ देब अहाँके 2000 रुपैआ, बुझलहुँ? आबै छै तखन कहै छी। कहै छियै मनसा कि ओतऽसँ काम छोड़ि दियौ आ कतहु दोसर जगह करू गऽ, तऽ सेहो नहि सुनै छियै। नहि दै तऽ छलै तऽ सेहो केना नहि कहै सुनै छलै कि दोकान पर गुमान देखाबै छै? आँय, आ जब देलू हँ तऽ बैठ गेलू हँ। हेयौ, तऽ गुमाने देखबै छी ने। हँ, 2000 रुपैआ दुआरे एक बात अहाँ कहू जे अहाँ जे एते जे बेज्जत केने छियै, हँ, अहाँके रुपैआ लऽ कऽ भागि तऽ नहि कोनो गेलहुँ? कर्जा आइ मांगे उपटि कऽ दोसर कोनो जगह कर्जा नहि मांगे लए नहि एलहुँ हँ? हँ, सुपत पाइ मांगे तऽ एलहुँ। सुपत आँय? पाइ जे अहाँ मांगे लए एलियै हँ, तऽ हमहूँ अहाँसँ कोनो कर्जा मांगे लए गेल छलहुँ? कर्जा लेने छलहुँ? दोकान खोलने छलियै तऽ उधार हँ, तऽ सामान लेलियै ने, तऽ टाइम पर पैसा दियौ ने। हँ, तऽ 10 दऽ- दिन के कहि के 2 महीना लग दऽ देब लटका टाइम पर देलियै। मे। एहन एहन बुझलहुँ? जगह अहाँके मिल जेतै तऽ हम तऽ बर्बादे भऽ जेबै। दऽ देब टाइम पर अहाँके रुपैआ, बुझलहुँ ने? हँ, तऽ- लेकिन एके समाजके छियै तऽ काल्हि खुना अहूँके कोनो जरूरत पड़त हमरासँ। हँ, तऽ हमहूँ जानै छियै सबके जरूरत पड़े। तऽ तखन हमहूँ एना तऽ एक हफ्ता के समय दै छी, हमर पैसा दे दियौ जते जल्दी। अखन भैया एक के हफ्ता कहियौ। नहि, नहि देब। तखन नहि देलकै हँ पैसा, बुझलहुँ? हँ, तऽ अहीँटाके हँ, रुपैआ दैके रहितै तखन ने। घरो देखै छियै, ओएहमे सब चीज होइ छै। ओ दस हँ, हजार तऽ रुपैआ हमरा मिलै एक छै हफ्ता के ओकरा, अंदर दे ओएहमे दियौ, नहि सब तऽ चीज फेर होइ हमर छै। मम्मी आयत पैसा मांगे ला पे। अहाँके मम्मी आबै या पापा आबै, ठीक छै ने? अखन हमरा नहि यऽ, एहि महीना भरि नहि देब। आ ओना आबै छै तऽ हम कहै छियै। एहि महीना नहि देबै तऽ देखै छियै 3-3 महीना भऽ जायत। आँय? हमरा एते लेक्चर नहि दिअ, हमरा नहि पसन्द यऽ, बुझलहुँ ने? अच्छा, हम पैसा पैसा मांगे ला लेक्चर दै ला एलियै। भायके देखबे। हँ, तऽ कहि देबै। हँ, तऽ आइ तऽ कहि देबै। हँ, ठीक तऽ आइ छै। तऽ कहि देबै। बहुत कहिए भऽ गेलै देबै, अहाँके। कहिए देबै, बुझलहुँ ने? बहुत आइए गेलै। कहलियै कि दोकान पर कला नहि आबै छै पैसा दै ला? आँय? कहै एक बात छै कहू, 10 दिन अहाँ मे आ मारि रहल। खुआएब, हँ, या अपने पिटायब, से कहू। 2000 रुपैआ दुआरे ई जे केने छै, हँ, से अहाँके नहि जुड़ैए जेकर रुपैआ देबै? ये अखने गेल छल ठेकेदारे लग से आबि रहल छी, उधर काम पर नहीं जा रहल दू छी। 2000 रुपया के कर पे अहाँके हैं कहै तुरंत छी, सधा देते हँ, आदमी। जाइयौ, ई काम सब छोड़ि कऽ जाउ कतहु बाहर, तऽ से अहाँ नहि बुझै तो छी। पहिले पैसा देते, क्लियर करते, तखने ने कामो छोड़बै। आ ई कहू तऽ 2-2 हजार रुपैआ दुआरे एते की बेइज्जत करै तो छै? रुपया माय लगा कहू, कोनो ई भागि कहू। गेल बा हैं? हाँ, तऽ सब घर टाइम, हाँ, पर तऽ उतारि हमहूँ देबै। जानै छी नहि भागे। कर्जा टाइम लेने पर छियौ। पैसा दे देबू तऽ हमरो सामान नहि अयतै कि एनते उधारी लगा लगा के बैठ 2000 से अयौ, दुकान एते बेचियो कथी चढ़ि भऽ कऽ नहि जेतौ? बाजू, बुझलहुँ ने? अहाँके रुपैआ पचा नहि लेब हमसभ। नहीं देली तब हम गुस्सा के बोले ए, छी। ई 10 अपना- दिन ला लेले, दू दू माय- महीना लगा देली। माय बाप गेल छै, बाप एकर सोधवा छै। कथी करबा अथी माय बाप कथी से जाबे? माय बाप, माय बाप करै छै। नहि, हैं? कर्जा लेला लियो। 2000 रुपया लऽ कऽ कोनो चलि गेल बा? हैं? देबो नहि हम, आब नहि दऽ रहल है ठेकेदार, हम की हाँ, तऽ करी? कहना कि दै के मोने नहीं है। दऽ देबो 2 महीना दऽ कते देबो। पचा लेलहुँ यौ, कते पचा लेलहुँ? आ ई जे बात बाजै छियै से, हाँ? कुछो नहि जानै छी, हफ्ता भर अहाँ में राजा हमर महाराजा छियै, हम पचा लेलहुँ? कैला छोड़ाइ मुँह लेलहुँ, लगबै पैसा। हाँ? झगड़ा करेला नहीं एलहुँ, हमर झगड़ा पैसा करै दियौ। लेल नहि दे पैसा, की कऽ लेबै? शान्त रहू ने। अच्छा, माने उधारी नहि लइयो देबै। लिअ, पैसा नहि देबै। जब अहाँ नहि देबै एकर पैसा। हाँ, तऽ आब एहन मुँह रहत ने तऽ नहि कोइ देत उधारी। हेलो, मानि अहाँ आइ दोकान खोललहुँ हँ, बुझलहुँ ने? देखियौ, एगो अहींटाके दोकान नहि छै गाँवमे। हाँ, तऽ हाँ, हमरे नहि, हम जानै छी चारि अहाँके गो। दोकान नहि छलै तऽ हम तऽ भूखले रहै छलियै। तू चल, तोरा माँ बाप से बात कर, चल। हाँ, तऽ आ जाइए, हाँ। चल अखने, चल। आइ ओकरा माय बाप से की बात करबै? हाँ, छोड़ दियौ, जेहने माय छै तेहने बेटा छै।